बने छी कच्चा बादाम ले चमोसी लेके लसु कच्चा बादाम। जाओ डॉक्टर साहब। कच्चा बादाम, कच्चा बादाम, हमरा देह में कच्चा केना सकै छी? बादाम, कच्चा बादाम ले चलो मैं सिकेले में कच्चा जाओ, बादाम जाओ, ले चलो मैं सिकेले केहन काम करै छी ए, जाओ डॉक्टर साहब। ए, हाय, चुप चुप चुप, देख नहीं रहा है, मैं डिटर्जेंट पाउडर को तैयार कर रहा है। अहाँ कखन से तैयारी करै छी? यौ डॉक्टर साहेब, जल्दी करियौ यौ ना। डॉक्टर ए, साहेब। ए, डॉक्टर साहब नहीं ए छियै। हल्ला मत करो, मैं बारी बारी से देखूंगी, सबको देखूंगी, बुझा कि नहीं? बुढ़ियों के देखूंगी, बुढ़बो के देखूंगी और छौरों को मैं देखूंगी और यौ बीच पहिले में हमरा छोरी देख है। लिया ने यौ। आय, हमरा पहिले देख लिया। अहाँके यौ चलऽ पड़ल। डॉक्टर चारि साहब। बजे केहन आदमी छै, दिमाग सठिया गेलै। 4 बजे हाँ। भोरे से अरे हम मैं छी। बारी बारी से सबको देखूंगी, बुझा पहिले कि हमरा नहीं? देखू ने, देखियै केहन कोन छै। है किया ढकले छियै? हाय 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 हाय, कैसा है तुम लोग? आय। देखियौ ने, ई ई ढकले हमरा पाछे जे है। देख रहा है फोफी कितना मोटा है? आय, ऐसा घुमा के मारेगा कि तेरा ब्रेन को फाड़ देगा, चोटा कहीं का। नहीं, हमरा है ई मौगी ढकले। ई टकलीबा के तऽ है ये ये पकड़ने के ठीक रहू ने। हे, अरे, केहन के छियै? कतला हमरा धक्का दै छियै? हाँ, एक नंबर मरीज तैयार हो जाओ, ललमुनिया देवी। हाँ जी सर। मौगी के नंबर चलि एलै, हमरा ने नंबर चलि। जा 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 सर, ई ई की करै छी अहाँ? रुकिए रुकिए। गिमना गिमना, ई सर आँखि हमर निकलि जायत। देखिए, जांच पहले करने दीजिए, बुझा कि नहीं बुझा? मैं यहाँ से जांच करूंगी, उसके बाद कंप्यूटर पर जो है आपका लिंक जाएगा, लिंक का जाने के बाद जो है आपका इलाज हो जाएगा। सुनिए ने सर, हमरा कोनो बीमारी नहीं भेल छै डॉक्टर साहब। हाँ। हम जे समस्या छै से हम कहि रहल छी। ए, ए देखियौ है। देखिए। बाबू हौ। अरे धक्का बुढ़बा। करै छै हे, एक हाथ और नहीं लगै छै, सुझै छै, आँखे नहीं रहै छै बुढ़बा। देखिए, क्लिनिक में आया है आप लोग तो धीरे धीरे से आप लोग इलाज करवाइए, बुझा कि नहीं? यहाँ ढिसमिस हो जाएगा, गड़बड़ हो जाएगा, चूहा का दवाई खटमल में चला जाएगा। नहीं नहीं। डॉक्टर साहब। देखियौ तऽ टटी बाकी ये कनिए। है, हाँ, है लगै छै बुढ़बा। सुतबे नहि करै छै। ए, मार बैठूंगा मैं। क्या मार बात बैठूंगी। डॉक्टर साहब, हमरा देखियौ समस्या, हमर दाँत किया कारी खट भऽ गेलै हे, देखियौ। मैं जांच कर रहा हूँ ना। सर ले जाइ छै खाली दाँत। ई, ई, गे, की करै छै सर? रुकिए रुकिए रुकिए। ए, ए, ओ ई की भऽ गेलै? देखियौ ने, दिन पर दिन तऽ हमर दाँत जे छै से। देखिए, आपके दांतों में लग गया है तूतिया। वो तूतिया को मैं ऐसा रगड़ूंगा, ऐसा रगड़ूंगा कि रगड़ते रगड़ते मैं साफ कर दूंगा डिटर्जेंट पाउडर से, बुझा कि नहीं? तूतिया दियौ ये डॉक्टर साहब। आजमगढ़ से लाया है, आई चचली में था कूटा है, आई इसको भूज भूज के मैं पाउडर इसको बनाया है। यौ डॉक्टर साहब, ई कोन पाउडर छियै यौ? ऐसा तऽ और हमर कारिये भऽ जेतै दाँत। नहीं समझ रहा है, यही तो तूतिया छुड़ाने वाला डिटर्जेंट पाउडर हुआ, बुझा कि कोन नहीं? बीमारी भऽ गेलै हमरा सड़ि जाय यौ? उजरा दियौ ने पाउडर। उजरा का है? अरे दांत है आपका कारी है तो उसको उजरा करेगा ना, तो डिटर्जेंट पाउडर आपको साफ कर देगा। ई ई हाँ। ई निक लगता है आपको? आय, निक लगता है? दांत पीस के रहो, दांत पीस के रहो। हाँ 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 हाँ, चलिए, अब ठीक हो जाएगा, ठीक हो जाएगा। ठीक भेल हँ दाँत। ठीक हो जाएगा। और तऽ कारिये कऽ देलक। आँय? चलिए। भऽ गेलै। आँय? रुकिए, रुकिए, रुकिए। रुकिए। हाय, ऐसे तऽ दबाल आर जे छै से पेंट करै छै, ई की करै छै? दाँत को एहि बरस सकेलके हँ। जैसे दीवार साफ हो जाता है वैसे ही आपका दांत भी साफ हो जाएगा, बुझा कि नहीं? बरस तो बरस से होता है ना। भऽ गेलै, दवाइयो आर लिखबै। हटू तऽ भऽ गेल, तऽ हटू। रुकिए ना, अभी तक काम होगा। ए, ए पीछे पीछे छोटका, इसका काम डॉक्टर कहाँ साहब? हुआ अभी रे? आय। है। काम होगा तब ना। है, ई रुकू मौगी ने। कहै हमरा भऽ गेलै। अभी कहाँ हुआ है? होगा तो ये अपने करेगा यौ कि हाँ डॉक्टर से हाँ। साहब, छुरी के ला पिजबै छियै? देखिए, छुरी इसीलिए फिजा रहे हैं कि बीच बीच में इस चाकू का भी अभी सकता पड़ जाता है। की करबै चक्कू से से? रुको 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 रुको, हाँ। यौ डॉक्टर साहब, आए। जल्दी दवाई लिखू ने। रुकिए, पहले प्रसादी खा लीजिए। ये हुआ प्रसादी? घर घुसनी देवी का जो है प्रसाद। हाँ, रखिए रखिए रखिए। यौ डॉक्टर साहब, हाँ, प्रसादिये खियाब के हमर इलाजो करब। यो जल्दी इलाज इलाज मैं करिए कर ना। देती हूँ ना। लीजिए, घर घुसनी देवी की है। एक नंबर के बात है, रखो। है अना पकड़ा। कहाँ कहाँ से आदमी सब आ जाता है प्रसादी ला। मेरे कॉलोनी में, पता नहीं है। भऽ गेलै डॉक्टर साहब हमर? अब हो जाएगा ये आपको। रुकिए, प्रसादी इसको रखो ना साइड में। हाँ, दांत में जो है, हाँ। 5 बार आप जो है मुंह में लगा के ऐसे करिए गलगली, बुझे कि नहीं? यहाँ पर बैठ के। ठीक हो जेतै? हाँ, आइए। परसेंट नंबर 3, जा, दो दो दो। हाजिर छी सर, हाजिर छी। आपको जो है क्या परेशानी है, बताइए। सर, हमर परेशानी है कान गाँव घर में सब कहे तू बहुते लंबा भऽ गेलही। छोट होय के दवाई लऽ ले, ताहि दुआरे हम छोट होय के दवाई ले आयलू। ओ, यानी आप जो है लंबा होना चाहती हैं? हमरा सब कहे लंबा है, छोट होय के दवाई ले। बता हैं आप तो छोटे हैं, बुझे कि नहीं? लंबा कौन कर रहा है? आपको लंबा होने की दवा खाना पड़ेगा। मिस्टेक भऽ जाए सर जी, मिस्टेक भऽ जाए। लंबा होने का दवा ये हुआ है आपको एलकाल्टो डी 3 वेटनरी सिरप। 2 मुन्ना साँझ और 2 मुन्ना भिनसर आपको पीना पड़ेगा, बुझे कि नहीं? और 136 बार यहाँ पर दंड पे लिए दबा लीजिए। यहाँ ये, यहाँ ये। ई हमर दवाई है? हाँ, 136 बार दंड यहाँ पे लिए और उसमें कहना है आपको कच्चा बादाम, कच्चा बादाम, बुझे? ठीक है सर। आइए इधर। यो डॉक्टर साहब। हाँ, मरीज नंबर तीसरा। यो डॉक्टर क्या साहब, दिक्कत है? देखियो ने, हम तऽ काले दिने दिने भेल जाइ छियै। काले होते जा रहे हैं? हाँ, बियाह से पहिले हम छलियै एकदम गोर छलियै, बड़ सुंदर छलियै। आब देखियौ, बियाह हो गेलै तऽ कारी हो गेलियै। ऐसा क्यों हुआ? आय, कुमार में आप गोरा था? हाँ। अब ब्याह के बाद आप कारी हो गया? हाँ यो डॉक्टर साहब। इसका मतलब है से से आप जो मुलाकात किया ना, इसीलिए आप कारी हो गया। नहीं? है। ये बताइए पहले, आपका स्या कौन कलर का है? कारी है। देखिए, यही बात होता है ना, काला में काला जो है टचिंग होगा तो काला होबे करेगा, हैं? दवाई दियौ ने तऽ सोन यो डॉक्टर साहब। लेकिन चिंता मत कीजिए। अरे काले हैं तो का हुआ, दिल वाले हैं हम तो, तेरे तेरे चाहने वाले हैं। अरे हम तो तेरे तेरे चाहने वाले हैं। हाय, डॉक्टर साहब। अरे हाय, छोड़िए। काले हैं तो का हुआ, दिल वाले हैं। अरे काले हैं तो का हुआ, दिल वाले हैं। हाय, मैं छोड़ो डॉक्टर आपको साहब। गोरकी कर दूंगा, बुझा कि नहीं? ऐसा मैं दबा दूंगी आपको कि आपको तुरंत मैं गोरकी कर दूंगी। तऽ दियौ ने दवाई, तऽ पकड़ै छियै देह हाथ। काला उजला होना चाहते हैं कि लाल होना चाहते हैं कि पीला होना चाहते हैं, बताइए। गोर होइ चाहै छै ने यौ, लाल पियर किया होबे? तो गोल्डन कलर चलेगा? गोल्डन सोना चलतै। नहीं झलकिएगा आप? न, हमरा सोना इतने झलकै की है। बुझिए, तो कौन सा क्रीम आपको चाहिए? उज्जर होके दियौ। ये आई? उज्जर होके छै? गोरा होने का है। तऽ दियौ ने ता गोरकी होके। इसको लगा लीजिएगा एक बार उंगली में लगा के, तो या भक भका के गोरकी हो जाइएगा, बुझे कि नहीं? लेकिन हमरा दियौ इसमें ने। खर्चा लगता है। उसके बाद जो है हिम सागर में से, हिम सागर जो हिमालय है, तहाँ पर से ये लाया है मैं कौड़ी, बुझा कि नहीं? इसको सोना वाला अंगूठी में लगा के और पहिरिएगा और 3 बार सिया के नाम लीजिएगा ना, बस ये आपका जो है चेहरा गोरा हो जाएगा। तऽ दियौ ने, सब रेखने किया जाइ छियै? डिमांड कीजिएगा तब ना देंगे। आए, वैसे कैसे दे देंगे? अब ये हो गया पाउडर, लीजिए। ये पाउडर जो है, मुंह में 3 बार लगाइएगा। ओहिसँ कथी होतै? बुझिए, आ कहिएगा ढोरमा डॉक्टर, समझे? अहाँके नाम लेब किया यौ? मेरा ही लीजिएगा, दवा तो मैं दे रहा हूँ ना। तऽ पागल छै, तऽ ई मुँहमे लगेबै तऽ अहाँके नाम लऽ कऽ किया लगेबै? लगाइएगा, तुरंत गोरा हो जाइएगा। जाइए आप, जाइए सेंटर में जाइए। हाँ, 4 नंबर मनसुखा कुमार। यौ डॉक्टर साहब यौ। आए। यौ एक से अबर तक डॉक्टर कऽ साहब। लेलियै, कहाँ भेलियै एखन तक करबो देखिए नहि। मैं आपको नापूंगी, अभी नापूंगी, कुछ देर में नापूंगी आपको। कहलहुँ की हाँ। जे तखन से ओतेक हम जे छै से देखियौ पाउडर से मंजन केलियै, लेकिन कहाँ दाँत जे छै से उज्जर भेलै? दांत आपका साफ हो जाएगा। हाँ। तो फिर मेरा क्लिनिक कैसे चलेगा? हैं? इसी तरह आप लोग आते रहिए, मुझसे मिलते रहिए, मैं आपको दवा देता रहूंगा और पैसा साथ में लेता रहूंगा। लेकिन कहिया तक? आए? कहिया तक दांत हेतै उज्जर? सब दिन, जहिया जहिया आप आइए क्लिनिक पर, मेरा क्लिनिक जो है 24 घंटा खुला रहता है, समझे कि नहीं? मात्र बीच में झाड़ा फिरने के लिए जाते हैं, उसके बाद खुले रहता है। ए क्या दिक्कत है आपको? डॉक्टर साहब। है है है, अरे तुमको सूझता नहीं है? हाँ। सुनता नहीं, ऑपरेशन करवा के हम लहान से काल्हि खुना एली छल आ ना रास्ता में दिखाई दे सर, अहाँ लग एली तऽ नहीं सुझाई नहीं दै है। बुझिए, ये तो बहुत बड़ा बीमारी है, ये बहुत आ बड़ा। एगो बीमारी और है हमरा। कौन? आ भरि दिन खा लै छी तैयो भूख लगले रहै है। बुझिए। हाँ, आ डॉक्टर साहब, आ रात के भरि नींद सुति रहै छी तऽ नींद नहीं आबै है कल। ये बात है, देखिए। हाँ डॉक्टर साहब, आ अब्बा आ एक लगा नहाय गेले छी तऽ झाड़ा लागले रहै है। चुप खा चट्टा कहीं का। एक बोतल मुति लै छी तऽ पेशाब लागले रहै है। रुकिए, आपको जो है दिक्कत है, बुझे कि नहीं? दिक्कत है, इसीलिए मैं आपको इलाज कर रही हूँ, बुझे कि नहीं? हाँ चलिए, ठीक रहिए, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। मैं ऐसा इलाज करता हूँ ना कि एक बार आदमी जो है सोचता रहता है कि क्या इलाज मैंने किया है। गोर भेलियै यौ? उज्जर भेलियै? हँ, नहि भेलियै? डॉक्टर साहब, कथी लगबै छियै? दवाइ देलियै। यही तो दवा है, बुझा कि नहीं? एक बार लगा देंगे, बस आपका माथा ठीक हो जाएगा। रात में फिर जो है आप नींद से सो जाइएगा, बुझे कि नहीं? आ भरि दिन खा लै छी आ भूख नहीं लगे है जे। यौ हाय रुका रुका। गोर भेलियै यौ? अर्र! यौ डॉक्टर साहब। हाँ हाँ। यौ मसूर हमर लहरो लागल रगड़ैत रगड़ैत। यौ टांग दुखाय लगल यौ दंड प्रणाम करैत करैत। ठीक। सुनबे नहि करै है डॉक्टर साहब। हाँ, क्या बात है, क्या बात है? यौ कहाँ हम सब गोर भेलियै यौ? गोर नहीं हुए। कहाँ भेलियै? करिये छियै। अरे यही तो मेरे क्लिनिक का खासियत है कि आज तक जो मैं किसी का इलाज किया है, हाँ। बुझा कि नहीं, किसी को ठीक नहीं हुआ है, तब ना बार बार आता है और मैं बार बार दवा देती हूँ और उससे पैसा लेती हूँ। गे my गे my, पगला डॉक्टर छै। हाँ, के हमसे दवाई करते? चलू चलू। पागल डॉक्टर कहीं के। हाय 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 हाय, पैसा दो ना है ए जनाना। यौ आय। हमरा की हेतै? हम एखन तक नहि नमहर भेलियै, हम ओतबे टा के ओतबे टा छियै एखन तक। देखिए आप जो है अभी तो डंडे पे लिए है ना? आय, हाँ। उसके दवा खाइएगा शाम सुबह 3 बार, तभी फायदा करेगा। हाँ। है अहाँ तऽ कहलियै कि 136 बार करतै दंड प्रणाम तऽ भऽ जेतै। उसमें थोड़ा सा नहीं बढ़ता है। दवा खाने के बाद आपको रिएक्शन करेगा, फिएक्शन करेगा। Don't touch my body, I hate you. भक, पगला डॉक्टर कहाँ के नहि तऽ अतै आबि जी के बैठे होइ हौ। आँय, दोसर ठाम जेबा से नहि एहन एहन पगला नंग रहब तऽ माथो चकरा देत। हाँ, अरे पैसा दीजिए ना, पैसा मैंने इलाज किया है से। हट हट, कौन चीज के पैसा? हम अभी नमहर हुए नहीं आ पैसा ले रहा है। अरे भेंसर से मेरा क्लिनिक खुली हुई है और उसमें आपको इलाज करवाया तो पैसा उसका देना। कोनो दवाई नहीं सूट करे, कोनो दवाई नहीं सूट करे। रह। हाय, डॉक्टर साहब। हाय, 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 ए मदामा, ए पैसा दे के जाओ ना रे, ए छोटा। आय, देखो तो कैसा कैसा कस्टमर सब है, क्लिनिक में आती है और दवा ले जाती है और पैसों नहीं देती है। आय, ऐसे मेरे धंधा चलेगा क्या? आय, ये मर्तबा कहाँ गया? अरे बा, अरे यहाँ मैं बैग रखा था, यहाँ दबा उबा। देखिए लोग कहता है कि जो वो छोटा कहता था मैं अंधरा हूँ, आए ऐसा सामान उठा के ले गया, दू चार थप्पड़ मारो बैठा। आई अंधरा देखिए सारा सामान जो इधर बात कर रहा था सब लेके चला गया। ऐसे में मेरा केली कैसे चलेगा? लेकिन गलती मरीज में नहीं है, गलती है मुझ में कि मैं झोरा छाप डॉक्टर, BLB पासो नहीं किया, डिग्री लेबे नहीं किया डॉक्टरी का, आई काउंटर लेके मैं बैठ गया। तो एना में तो हमको मार खाना ही पड़ेगा, बुझे कि नहीं? लेकिन आप लोगों को कह देते हैं, मैं तो मार खाबे किया, लेकिन आप लोग नहीं खाइएगा, बुझे कि नहीं? और ना झोरा छाप डॉक्टर से आप लोग इलाज करवाइएगा। जो पढ़े लिखे हैं, जो डिग्री हासिल किया है, उसी आदमी से इलाज कराइए। काहे कि भगवान का दूसरा रूप डॉक्टरे होता है।